नमस्कार प्रणाम स्वागत अछि अहाँ सभक अपन चैनल अपन गाम घरमे। कथा प्रसङ्गक श्रेणीमे पिछला जे कथा छल रत्ती भरि नहि ओकर दोसर अङ्क लऽ कऽ अहाँ सभक समक्ष प्रस्तुत भेल छी। तऽ सुनल जाउ रत्ती भरि नहि शीर्षक कथाक दोसर अङ्क। पिताजी खिसिएला तऽ नहि अपितु शान्त मुद्रामे बजलनि जे बौआ अहाँक माय तऽ इएह सामने थिक, मुदा हमर माय तऽ इएह मिथिला भूमि थिक, तेँ हमरा माँ मिथिलासँ विलग नहि करू। अपना मायकेँ लऽ जेबाक अछि तऽ लऽ जाउ, हमरा कोनो आपत्ति नहि। माँ सेहो पिताजीके पक्षमे छलथि, तेँ हम पिताजीकेँ बेसी जोर नहि केलियनि। सभ गोटे खाना-पीना खा कऽ सुतबाक उपक्रम करए लगलहुँ। गर्मीक समय छलैक तेँ दरबज्जा परका चौकीकेँ निच्चाँ उतारि मच्छरदानी लगा कऽ आकाश रूपी छतकेँ निच्चाँ शीतल हवामे शयनक आनन्द लेबए लगलहुँ। रातिएमे सोचि लेने छलहुँ जे अगिला दिन सबेरे उठि कऽ गाछी-बिरछी आ खेत-पथार देखै लेल जाएब। अगिला दिन सबेरे उठि कऽ मुँह-हाथ धो कऽ चाय पीबि निकलि पड़लहुँ दुनू धिया-पुताक संगे गाछी तरफ। बाटमे बहुत रास लोक सभ भेटलथि। अपनासँ श्रेष्ठ लोकसँ आशीर्वाद लेलहुँ आ हुनक कुशल-क्षेमसँ अवगत भेलहुँ आ अपनासँ छोटसँ हाल-चाल पूछि आगू बढ़ैत गेलहुँ। धारक बगलके खेत पहिने पड़ैत छल तेँ भेल जे पहिने एकरे देखैत चली। खेतपर पहुँचिते देरी एकटा अजीबे दृश्य देखबामे भेटल। हमर खेतके बगलमे शिवधर कका जे हमरे पड़ोसी छलाह हुनक खेत छलनि। ओ अपन खेतमे कोदरबाही करैत छलाह। ओ कोदरबाही छल आड़ि छँटऽवला। ओ अपन खेतक चारू कातक आड़िके आधा-आधा छपटि अपना खेतमे मिला रहल छलाह। जखन हम पहुँचल छलहुँ तँ ओ हमरे खेतक दिससँ आड़ि छँटैत छलाह। हम कहलियनि जे कक्का ई की कऽ रहल छियैक? आधा आड़ि छाँटि लेबै तँ लोक चलतै कतऽ दऽ कऽ? ओ तमकि कऽ कहलथि जे कतहु दऽ कऽ चलौक, ओहिसँ हमरा नहि मतलब। एहि आड़िमे हमर आधा अछि तेँ हम अपन जमीनमे मिला लेलहुँ। हम अपन हिस्साक जमीनकेँ एक रत्ती भरि नहि देबैक ककरो। तोरा जे करबाक होउ से कऽ लिहऽ। हुनक गर्जनमे अहम केर भाव छलनि, किएक तँ हुनक घर लठैत छलनि। चारिटा बेटा आ ओहो सभ धनाढ्य छल। पैसा आ लाठीक बलें जमीन खरीदैत आ हड़पैत छलाह आ पूरा गाममे अपन बाँहि फड़कबैत छलाह। बेस, तँ हम बेसी देर कक्कासँ मुँह लगेनाइ उचित नहि बुझलहुँ आ दोसर खेतके तरफ विदा भेलहुँ। सभटा खेत सभ जोता-कोड़ा कऽ तैयार छल आ बरखाक इंतजार करैत छल कदबा होयबाक लेल, किएक तँ धान रोपबाक समय सेहो लगीच आबि गेल छलैक। सभटा खेत-पथार आ गाछी-बिरछी घुमलाक बाद घर अयलहुँ आ पिताजीकेँ सभटा वृत्तान्त कहलियनि। पिताजी कहलनि जे एखन ओ नवका पाइवला भेल अछि आ लाठी सेहो छैक तेँ ओकर जतेक जगह खेत छैक सभ जगह ओ वएह अराड़ि करैत छैक जे कोनाहितो मारि फँसौ। हम कहलियनि जे पिताजी ओकरासँ नहि उलझब, जे करतै से करऽ दियौ, जे करत से भरबे करत। एहि तरहेँ खुशी-खुशी परिवारक सभटा लोक सभ साथ रहैत आमक समयमे गर्मीक छुट्टीक एक महीना बीत गेल आ हमहूँ सभ गोटे दिल्ली पहुँच गेलहुँ। किएक तँ हमर ऑफिसक छुट्टी खत्म भऽ गेल छल आ बच्चा सभक स्कूल सेहो चालू भऽ गेल छल। एक दिन ऑफिसके समयमे अचानक एकटा फोन आयल जे शिवधर कका नहि रहलथि से आबियौ जल्दी। जाधरि हम किछु पुछियैक ताधरि फोन कटि गेल। वास्तवमे ओ फोन शिवधर ककाके माझिल बेटा सत्यनारायण कयने छल। हम तुरन्त पिताजीके फोन घुमेलहुँ जे शिवधर कका मरि गेलखिन की? पिताजी कहलनि जे हमरा जानकारीमे नहि अछि किएक तँ ओ छओ माससँ दिल्लीमे छथि कैंसरक इलाज हेतु। हम अचम्भित भेलहुँ जे ई कोना भऽ गेलै? ओतेक हष्ट-पुष्ट शरीर आ कैंसर? तथापि हम ऑफिसमे बैग छोड़ि निकलि पड़लहुँ हुनक माझिल बेटाक आवासपर। शिवधर ककाक चारू बेटामे सभसँ बेसी स्नेह माझिल बेटा सत्यनारायणकेँ करैत छलथिन। तेँ ओ छओ माससँ दिल्लीएमे छलाह। हमरे साथ-साथ सत्यनारायण सेहो अपना आवासपर पहुँचलाह। हम पुछलियनि भाइ, क्रिया-कर्मक सामान कहाँ लेलियै? ओ कहलथि जे कोनो चिन्ता नहि, सभटा भऽ जेतैक। बड़का भैया सेहो श्मशाने पहुँचताह। समय नहि अछि। हमरा पास, तेँ जल्दी चलू। ओ सबक लेल एकटा गाड़ी मँगौने छलाह। सब लोकसभ शिवधर काकाकेँ गाड़ी पर लादि हुनक अन्तिम यात्रा पर निकलि पड़लहुँ। हमरा सभकेँ श्मशान पहुँचऽसँ पहिने हुनक आओरो बेटा-पोता सभ ठाढ़ छलनि। हम गाड़ीसँ उतरि सत्यनारायणकेँ कहलियनि जे चलू शवदाहक लेल लकड़ीवलासँ बात कए ली। सत्यनारायण बजलाह जे की करबै लकड़ीके? हमरा सभके पास समय नहि अछि तेँ लकड़ीसँ नहि अपितु इलेक्ट्रिकसँ दाह संस्कार कऽ दियौन। हुनक एहि पक्षमे सभटा बेटा पहिनेसँ सहमत छलथि। नव आविष्कारक लेल हमर ओतय कोनो वर्चस्व नहि छल तेँ हम चुप्पे रहलहुँ। तथापि शिवधर काकाकेँ स्नान करा सफेद लिबास पहिना हुनका सुता देलियनि लोहाके शेड पर। हुनक बड़का बेटा शवदाहक मशीनक बटन टिपलक आ ओ सभ चलि गेल इलेक्ट्रिक अति प्रबल आगिक आगोशमे। बस 5 मिनटमे सभटा खेला खतम भऽ गेल। हमहूँ मोने-मोन ईश्वरक कृपा आ मायासँ अभिज्ञ होमऽ लगलहुँ जे जे शिवधर काका धन आ लाठीक बलेँ कित्ताक कित्ता जमीन हड़पने छलथि तिनका मरलाक बाद रत्ती भरि जमीन नसीब नहि भेलनि। श्रोता लोकनि, आशा नहि हमरा पूर्ण विश्वास अछि जे अपने लोकनिके ई कथा नीक लागल होयत तऽ अपने सब कमेन्ट जरूर करब आओर बेसीसँ बेसी लोकके शेयर करू, हमर चैनलके सब्सक्राइब करू, किएक तऽ अहीं सभक सहयोगसँ हम बेसीसँ बेसी कथा लिखबाक लेल अभिप्रेरित भऽ सकैत छी। धन्यवाद।